बाऊ हो। आँय? लड़की कन्या के हाथ के खाना खाए लागी मोच पिजा के रखने छा। हाँ रौ, अब लवकी पुतोह भेलै तऽ निमन निमन बना के जे खिएतै नहि तऽ केना होतै? हाँ, ई बात सही छ। बंटू छौ तऽ एक हाथ बढ़ि जेबो खाना खेला से। तलाक मारबो ने छौड़ा बेसी बजला तऽ हैं। जवान से मारा भात खो। बाबू हो, हमरा जगह खाना बने तो तब ने बुझबो। हाँ भौजी है। भात चुप गई, तोरा कथी के ढंग छौ? बाऊ लाल छुलेला कर तो तुरंत खाना। हाँ। बाऊ एकर चकना कहे आकरा घर जे ज्ञान लियो खाना एको दिन ठीक रह बनौने रखने। हे तो सब एना कला गुंदुन गुंदुन करै छै। देखिए खाना एहन बनौने है जे हाथ चटते रहि जाए। तऽ ला ने रौ, खाली गप्पे मारि रहल छी। ले कनिया जल्दी लाबऽ ने। हे हे एगो बात कहै छियै। कथी बुआ रौ? बाप रे बा, हम जे ससुरारि जे गेल रहियै अच्छा। गे दैया के दैया, ओतऽ के सब आदमी कहै कथी? कनिया के बड़े नीमन खाना बनबऽ। ए हाँ। हाँ। हाँ, से कने भोज भात के हद सैयो दू सौ आदमी भैया! रहै। कनी खाइ देबा तब बुझबै। चुप ना। हाँ। पहिले खियाबऽ ना तब न बुझबी, तू ही कहि देबो तऽ कथी खब? यौ पहिले हमरा कहलकै आ आइ प्रथम बाजी बनेलकै आ तऽ छह तरुआ नौ भुजुआ बनौते आ मतलब कि बनबै जे छलैया खाना हाँ। कदा के सेंट तऽ पूरा गमागम। हाँ। तो देखिया ए। यही से कनिया चूल्ही छुलकै। हाँ। आब देखिया घर में रस रस के खाना के वैरायटी बनतौ। हाँ। फैल से बैठ, फैल से केने बैठ। हेलो। आँय? खाली सब एकदम पूरा एकदम फेंक रहल छै। हाँ। आ न पहिले देखबो केहन छौ आ खराब जे भेलो तऽ बुझिए। गे तऽ या गई सब किछु के लूर है तब ने बियाह केलकै या आ नया कनिया के खराब आ नीक नहीं कहिह, खाली स्वाद लिह। एहन बात। या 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 हाँ। छिपा लका जाओ हे कनिया लबा है। या लाबै छियै। कते लेट लगे छै रे। देखा रे तेरी बड़ संस्कारी है, बड़ी लुइर छै कहि के तऽ हमरा पहिले बूढ़ बुजुर्ग के देतौ कि ओने दऽ देतौ? जा रे वैरायटी देखो ना, ला ना बड़का झटका नया नव कनिया कहिना होई हे तते कोमल हाथ से कते के गाजर कटै छलै या या ना ला लागे। हाय हो भैया, आब एकटा बात कह। तू कहै छल हमर घर वाली बड़ संस्कार है, चप्पले पहन के परसे है खाना। रे बेसी बिचारी नहीं करते, बिचारी भी करे है। जा जा झूर रहे त त फूरे है। ओ सही बात कहे चप्पल है। पहन के परसे। देखा था दालि केना के देने। हाँ। अब कथी नया भेलै? धया ले। नया धया है खाना। अहाँ साग नहि खाइ छी ने, ताहि दुआरे उ देलियै अहाँके। अहाँके लागि काटि दियै? कनि के भात धरिए खा खा बढ़िया से। की भेलो? रौ एते ज्यादा नून धऽ देने हौ ने, प्रेशर हाई भए जायत। माथ भात खलास खाना बनेने हो रौ। छी, माथ भात खलास हौ। हाँ? वंदना कते करू तरकारी कने है। सही में मिरचाई धऽ देलियै? कहाँ धैली? एखनी तऽ धैने छलियै। हाय हो बाप, साग में तो हल्दियो नहीं देने है। हैं? वाले देख तो। ए हम कह देलियै तऽ मेहनत से हम बनेलियै, आ बेसी नुक्स निकालै छी ना, ठीक बात नहीं है। नहीं देने छी तब ने कहै छियै। खाय वाला मुँहो हेबाक चाही ना। केहन खाना बनेने छियै? हाँ, मुँह कान देखू पहिले अपन सुगर मुँह ही। चुप ना हो ना। कथी चुप? आ एते मेहनत से हम बनैली आ ई सब हमरा बुराइ करत। अच्छा अच्छा, हम एकरा से पूछै छी केहन है खाना बौआ रे? दालि तरकारी में नूनो और नहीं है, तेलो और कुछो नहीं है। हरियर का मिर्चाई दूगो आ नून लेने आबा। अब केकर बात पतियाब? एगो के करू लगे है, एगो के मिर्गी लगे है, एगो के नूने नहीं बुझाई। आब हम की हम करू? बुझै छियै, बुझै छियै सब खाली झूठे के। बे, तू कैला ओते उ उ तो कथी करै करियै? छै? हमरा बुझे नहीं। तो चुप रह। आय, तमाशा भरल छै। आय एक दिन की तोहर करिए खाना बनल कोनो टंकी करी दो रे। ए बाबूजी, जे हाथे अहाँ खाना फेकली ना ओहि हाथ में गहनी लागत, हम कह देली। गए गए गए, चुप ना चुप। चुप कथी? कथी चुप? आय ए त मेहनत से आय, खाना दिमाग बनेली। नहि अहाँके कथी बुझाय। दिमाग? दिमाग अहाँ सब के नहीं है, अहाँ सब टेस्ट लेस छी। अगर। अहाँ सबके टेस्ट के पता हाँ, नहीं है। पता नहीं कते माथा माथा पर चढ़ा लेल। कथी हाँ। माथा पर? कथी छियै? बोरा छी माथा पर। नून है बेसी पड़ल हम। और नून के रंगरी केना बजियो बाबू से? केना बजतै? देखी देखी, तू सब सुनै जाही। हे सुनू केना ना। बजतै? सुनै जाही। हे गोर लगै छियौ तोरा हम दुर्गा रूपी लगै छौ तो चुप रह। कथी चुप? तो चुप हे रे, बहु पोसा बहु के बेटा कही के आय। तो त यारो फुनगी पर चढ़ि जात, कनि झगड़ा शांत नहीं होबऽ देते। आइ कनि नूने पड़ि गेलै तऽ खाना खाना चुपचाप खाओ, नहीं तऽ की से की हैत। तोरा डर से, तोरा डर से खबै। ए आय डर के बात नहीं है सुन आ ना। खाए ला हम देबे नहीं करब आ बनाबे नहीं करब ए, अब आप खाए के रात ना अपने नून एक तक झाका ठुस ला से नहीं लोग वैसे कहै, नहीं सुन ना। खाए या तो या तो सुन ना गए, ए, घर वाली समझावा ना तो जो ना बैठ रहा मां गौया खना गुरु का देबो हम। कथी अरे मात्र बाबू से मुंह लगोता है ए, साग में हल्दी पड़े है तोहर मतार रह सिखै ना कथी? हल्दी मतार पड़े आप कहले छी। साग में हल्दी लगतै मतार कोई पड़े आप। ठीक है बेटा है सुन ना यानी यानी सुन तो हमरा ला खाना लका याग हाँ। हम खेबो आ तब हम सही बात कहबो लो, रुक। जो लका या छौरा समझा नहीं ने त मर्डर भ जेतौ हां ओ पैसा न तहु तो टमाटर चढ़ा ले जाइ बाबू का कहै हे बाबू कहै त तो कैला हुरे कब छै पेंच कसल मारते मारते अखिनते हम जे बात सही से कहता ने एक बीत के है कि नहीं है झगड़ा लगबा में बाहर है बस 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 खाइ छियै देखै छियै सत सत बात जो होतै तकरा बाद हम कहबै कोढ़ी बा सब कहीं का हमर खाना के दुसतै जेना ऊ बनैने है देखै छियै केना दुसै दुसै है तऽ मुँहे उल्टा देबै हम ए आदमी के नया धया कनिया कुछो बना के दै है तऽ बड़ाइ करे जे नीक निकुत बनत आ तोरा संस्कार सब हौ आँय? संस्कार हौ कनिया के तऽ के रहैए पेट सल सीख के संस्कार कहीं के सीखते करे ला गेला एनी ना खाना नहीं बढ़िया बनल तो स्वीकार पड़ले ना तऽ स्वीकार नहीं के ए चुप पानी खाना रे बढ़िया बनल है स्वीकारते बौआ कथी ले भात लेबै दालि देखलियै लेकिन दालि में नून नहीं है केहन लागल भेल ने ए रुक ना रुक ना ठीक है बढ़िया है हाँ कथी खराब है हैं एक सान के है हाँ आ झूठो फूसो कतो कलंक दो जोड़ देला कता है नून आ कता है मिर्चाई रे जा। ए कैला ना ठुठिया अच्छा घोड़ा के दिमाग हौ कि नहीं चोट्टा तोरा हैं? नया नया कनिया एलो तऽ हम सब तऽ टेस्ट करियो सब किछु बढ़िया है बुझली कि ने हाँ। ई टेस्ट करै छलियो जांचै छलियो जे तोहर कनिया कते बर्दाश्त करे हो आ कते संस्कारी हो देखलो है का कोढ़निया कहै छलो नहीं गारि पड़े देखी पूरा पूरा छिपा खा लेलकै नीमन है तऽ तो बजै छै मुँह में घाव करै छै नव कनिया ओना नहि बजै हमरा लगले बुराई करे तऽ हम सह नहीं सकली तो ने बेच देखी पूरा चाट पच के खा गेल बड़ी बढ़िया बनल है भात तरकारी और भाई पे पे हाथ पे है ये तो तो कैला ओना बजै तो छोट मजा के छोट हो कनिया मजा कल के बुझल सासुर सब किछु बढ़िया है हाँ सासुर में कनिया के लोग ओहिना कहै जे कते थिरगर है कते सहै है हाँ। से बात। बाबूजी हमरा से गलती भऽ गेल है पीठ में बजा गेल नहीं तऽ हम ओना नहीं छियै ए, अच्छा नहीं कोनो बात जा जा खा भात तरकारी दालि लऽ के आउ हाँ लऽ के आइ हाँ। हाँ बढ़िया बनल है ना हाँ बढ़िया बनल है। जल्दी सुना लइयो ना धिया पुता दिमाग के ओकरा तो ओना टेस्ट करतै बदमाश है कि नहीं है चिन्ने छै कि नहीं आ हमरा? तुम तक नाचा लगला हमरा तो तू सही तो में मिल नया भौजी तू अपना बाबू के अपना लगला देखो कते सुंदर घी जका सेंट यो मिरचाइयो कहि तो दे। घी कहाँ देलका गा घी कहाँ देलका गा सबटा लऽ कहियो तब घी नहीं छलै घी खत्म भऽ गेल छै बड़ चिकन हो बड़ बढ़िया हो खाना एहिना नीमन से स्वाद स्वाद के बना के सास हाँ, ससुर भऽ के गेलै, भऽ गेलै। दिल जीत ही हाँ अहाँ सबके दियै हाँ हम लेबै कनी सागो लाओ तरकारी